छुंदल राधा मैया ओ ओ ले उता जल्दी बल छुंदल राधा मैया आ बल छुंदल कन्हैया जी मोर आले बल छुंदल राधा मैया बल छुंदल कन्हैया जी मोर आ बोछाली बजा बे कान्हा बोछाली बजा बैठे कान्हा यमना किनाला बाबे जोर आ बोछाली बजा बैठे कान्हा यमुना किनाला बाबे जोर ने हाँ रे बेटा तू बोल बोल के ला हम धान दे के के बोल ने दे चोखा दा छम चारू को तन छिरिया छिरिया के दिह पता है ना हाँ। अब छड़ देवाले दिया गेलै आ ई भरि भरि के आ तब दू हन्ना के कोठली धाय धाय बनवा दे के है अच्छा हाँ। अब ते कोलो भइए गेले कलो धसाए गेलै शौचालय बने गेलै हाँ। आ बस रहलै रूम बनावे के दूटा रूम खूब बढ़िया जी का बनबेबै ऊपर से छत पिटे रे बुझला कि ने ए हाँ। छत पीटे भी ना तो छत पर चालू कता बंदली जाय के हो हाँ वो तो बुझली? हमरा दीही के ने तू तो बद बदमाश से छत पर से जाके कूद जेबे वो तो हाँ। बदमाश छै तू से ला उठा अब पता है हाँ, ई सब कही ना। तोर छोटका चाचा देखतो बकनंढा जे हो एक नंबर के ओकरा तो देख के छाती फटतो जे ओने के छाती ओकरा तो फाटते मिल गई उठत लो का काल फाट दही दोसर के छाती फटतो कहते अपना बेटा ला हम घर द्वार नहीं बनायब आँय? छाती फटत नहीं तो फट दही ओने देख देख के दुश्मन माँ सब जड़ती ओहने जड़ती आ जड़ते दिन जेते ओकरा सबके बुझलिए कि ने तू कहीं को नहीं सोचे कोनो बात तोहर माय अभी हो तोहर माय बाप बुझली है हाय ओरे बा हाय वाह हाय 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 ए छाल चाचा हाय हे की मुँह भेलै? छमाइल के बाजल कला की भेलै? लहा का माइल बचल कथी छिए तू की कबू की बुझै की मालिए के ले की होय एकरा मिल के उठै गे हमरा से यहाँ पोछला जया बोलरी बनवा बोल रे हाय हाय माटी भरवा दे हे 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 वो तो कथी ना सुनाए हाय? ना सुनाए वो तो ए! के माय बाप के अलुआ वाला बात ने बाजा चाचा न तो एक फाइन दबा के छुपा नहीं हाय था गए अरे हाँ रे हाय हमर बेटा के छोड़ो हाय छोड़ो हमर बेटा के की बुझै छ की बुझै छ मार हमरा छाल कखन से छोड़ने जाइ छोते हैं मार लग लग बदर खसुआ के बोली फूटे नहीं हां नेक से बोली फूटे नहीं हमर बेटा के तो मार माल दे है मालबो ना छोड़ लाली चाट देबो पटवारा भेलम ने मदन को देबो छला तोरा आ तू बोल रे खिचल हां ना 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 छोड़ लाली छोड़ लाली ना ना छोड़ लाली काट दे छे छाल से चुपचाप ना, ना। राख ना ना हाथ हाथ के मार गए नहीं। रोज जेल में चल जबे को तो घर के भोगतो मार के घर के भोगतो आ आ आ रे आ छला या ना मिल के उठो तोरा बात तो शांति से आ कर। रे ले की बुझै छी हमर बाप नहीं है तो ओकर बेटा मर गेल ले ले कथी फलिया ले तो फलिया रे कोनो काट के तो मत पूछ के कर कथी ला पूछ के प्रधानमंत्री छियै प्रधानमंत्री तू हमर बाप छे हाँ। तोरा हम पूछे ला जइयौ कि दादा छे हमर कथी रे आय कथी कथी छे तू हमर बुलडोजर मंगा के पूरा तोड़वा देबो हम देखै बाप छियै के तो हिम्मत एबे नहीं करतो ओकर बेटे ले बाप पर नहीं जो कन्या को देखै बाप लाई ले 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 मार रे मार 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 दे यहाँ बालों में गाड़ दे मार यहाँ बालों में गाड़ बदर खसुआ करने का तो कोशिश मन पकड़ मन पकड़ मन पकड़ है अब मियां गए गए क्यों नहीं चले क्यों नहीं चले हैं हम चाहे छी शांति से बात करत त से नहीं लड़े चल लड़े चल लड़े चल चलो मार दिया मार दिया मार दिया छोड़ हमर बेटा के हमर बेटा के हाथ छोड़ मार दिया एक तरफ कोनो मर्डर होतो तो होतो चला यहाँ मत्ती में तोरा मार के मिला देबो जान जात मिला देबो कोदाल ला ना हम हाल के काट के आते मिला दे ए, सपना देखैत रहिया देखू देखू हम अहाँ के कुछो तू चाहै छै कि बिल्डिंग बना कऽ आ से संगे जे राज करी से नहि हुए देबौ हम से नहि हुए देबौ हमहू देखै छी केकर बाप में हिम्मत है के हमरा घर बनावे से रोके देख ले छियै देखै छी हमहू गे और अहाँ सब शांति से बात कर छी अगर एना शांति अहाँ नहीं रह देलियै बाप के तो हम छोड़बे नहीं कहले छी हमर लिया पला तो फिर के छले हाय रे बेटा रे नहीं छोड़े रे एकर मोर संकल दे नहीं छोड़े मार ले मार तू मार तो घूमे फाइटे फाइटे मार मार चार के होच कर बजर खसुआ काला के खा दे छिए के पपैया काट दे छोड़ खाली चल अथी छुली हाँ तो पहिले छोड़ तो पपैया मार देबो छात पपैया दिला दे छियो हम चाहे छी लड़े नहीं आ लड़े हा सबके मारने पीटने घुरे हा कथी मौगी छी त कमजोर छियै कमजोर छियै कोनो या मने की रहल हो बीकानेर में त तू की बुझै छी के मार दियो हैं हमरा कुछ दबदबा धरी के त तै दुआरे तू सोचै छी मौगी के दबा देबै हम हमरा तू दबा मौगी दही तोरा से कम नहीं हौ मौगी तोरा से कम नहीं हौ नचला छे तू ले मौगी ये धोती त चाचा देबो त तोरा छोड़ देबा धोती त चाचा कोदार से दू टुकड़ी कऽ देबो कोदारे लऽ के दू टुकड़ी कऽ देबो हमरा हमरा बेटा के हाथ नहीं लगाब सकै छै हाथ नहीं लगाब सकै छै तू केकरो बाप के अख्तियार रह गेल ले जब कुछ बिगाड़ ले ले तोरा बाप के हिम्मत नहीं है जो हमर घर के बनस रोकतै ए कोदारी सब पूरा खाई देबो हट हट ई दाल खान छो ना छाल के कपार फैले देबो ना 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 फट जा तू पीछे फूट जा त फूट जा अरे खून बहत गनी मत ये हम हो पहिले फैसला करा ले तकर बाद घर बना देबो नहीं बना देबो हम कथी के फैसला ई हमर जमीन है हमर जमीन हम घर बनेबे के रोके वाला क्या से तू के हो रोके वाला क्या हाँ ये से के हो गए हमर से के बेला जिया निर्ला जिया हमर से के तब ने हमर बेटा के है ढोरबा के बहू हमरा घर पर जाके कहल के जे गेले हन मर्दाबा मार करे अच्छा, अच्छा। बड़का भाई रहे बाहर में आई देखियो अपने अपने मार पीट करे नहीं नहीं चलो मार पीट नहीं कर देबे छोड़ा दे छोड़ा दे। नहीं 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 बाप रे ए छोड़ ले छोटे बीच में से सब हट जाथिन हट जाथिन पीछे से हट जाथिन हट जाथिन तू छोड़ आ छोड़ आ छोड़ आ छोड़ आ छोड़ देख लियो देख लियो ना करबी अरे कथी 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 के कथी कथी के कथी बाप के अलुआ चाचा बाप के अलुआ चाचा है हमार झगड़ा झगड़ा नहीं कर सुन गुजना नहीं तो बम निकाल देबो शांत रह ना, गुजना नहीं शांत रह आ किया कर दे छी किया कर दे छी गाड़ी किया नहीं देबै मुंह समझा लेला कहा हमरा से पूछलक नहीं आ से एकर बीकानेर में रहै है आ देखियो ना बाउंड्री करा लेलक हन माटी खसा लेलक हन आ चाहे बिल्डिंग बना के सब राज करी अरे शांत आ रह तू जे कुछ कहले छी त हमरा से पूछे ले आबै छै पूछे ले आबै छै ए, बाज ये कथी के ए, के छुपा देना जब सारा हंसी बंद हो बाप ने लाबते लाते त तू हमरा अरे मलबा सुन ना सुन ना यार। मलबा हाँ सुन बाल छोड़ के केना सुन। लिहाज कयल जाइ जे कथी के झगड़ा हमरा तोरा छोट संग होय पूछे है, चार लड़ाई होय बार है? बोल बुझा हमरा से बात तो सुनथिन फिर दिया देख लियो ना बाप है छह हाथ बेटा नौ हाथ बनेगा नौ हाथ खाना छाल काट देबो तो चुप ना गाड़ देबो तोरा तो पच गेला सुकुन छोड़। कथी ला छोटा झगड़ा कर देबो, करै छाई छी देबो, कथी ला झगड़ा नहीं करै छी? चाचा एकरा मुंह थमा ले का अच्छा सम्हारते ना मुंह सम्हारे ले बस बस हाय सब सब भऽ जेतै बस बस हाय सब फैसला भऽ जेतै झगड़ा नहि कर कहू आप की होतै केना यहाँ भेल? पूरा समाज बात में क्लियर से फैसला। कहू हमरा परछिया के सुन लेथिन हमर बात पहला कान झगड़ा खोल होई। कऽ। हमर बात सुन लेथिन पहिले हे यहाँ क्या सुनते पहले हम सुनते एकर बाद कोन निष्कर्ष अहाँ लेबै कह ना फरछिया के कह यौ हम आ एकर से आ एहि चोट्टा के बाप सहोदर भए भेलियै बुझलियै कि नहि तऽ बुझलियै सब जानै है हाँ आब कोनो काज जे करबै तऽ भैयारी से पहिले पूछि लेबै ने आय आ एकर से फोन केलकै आ ई धाय सही मट्टी खसा लेलक मिस्त्री के बजा के देव छत देवाली दिवा लेलक बुझियौ तऽ आ हमरा एखन तक सूचना नहि भेटल हन है चल पंच बाबू हम लोग अब छीन लिया था अच्छा सुना। आइयो हम अपना हाथ हमरा नीचा में नहीं मंगरुआ बनाओ करक हन तब बात के पता लागल हन आ तब हम बम चलेली हन सरपंच बाबू एकर से सुन लेलखिन अब हमर बात सुनथिन हाँ कहू कनिया सबसे बड़का एकरा ये एहि बात के दिक्कत छै आ छाती एहि ला फटे छै कियाकि हम छड़ देवाली दऽ देलियै आब दू हन्ना के कहलियै अगर रूम बनेबै पक्का वाला ते दुआरे छाती फटे छै एकर। हाँ हाँ मान बुझियौ। कभी है बात अरे ओतै है दोसरा के देख के हमरा किया छाती फटत आँय? वेहा होय हो तोरा वेहा होय हो और किया? कथी और कथी अरे छै? भगवान जी इतने देने है तम इतने में रहब नूने रोटी खा कर रहब लेकिन मर्दात से रहब तऽ से तो केना कथी छै? ला बाप के आलुआ लाबै कथी छल ला छै? तो हिस्सा दऽ दियौ रे हिस्सा दऽ दियौ ले दो दोछला छन छन लेने छी तऽ हम ले देखियौ ले छी देखियौ देखियौ ढोरा जेना बाबू। के तोरा दादा में हिस्सा ई होतै ना ई हमरा अपना अपना बाप के हिस्सा में हिस्सा ना याद बना आया रहल दी छै के हाँ, हाँ। सुनू ना ई अपना हिसाब ने बना रहल छै, अहाँके हिसाब ने ने बना रहल यऽ। है, नापी जोखी भेबे नहि केलै, अंदाजे बना लेबै यहाँ अंदाजे। देखियौ तोला तऽ कहि देना है पोखरी महार पर का छपरा जमीन तू लऽ ले हमरा ओ, पैसा बेसी आए होता कहि देलका कि नहि? गाँव में के तू ले, हम पोखरी महार पर जाके हम लू ना। भाई सब यौ, बेसी है। गाँवो में दू हिस्सा जहाँ भऽ पर जेतै। साँझे साँझे अहाँ सुबह ककरा घूम चिन्ता जाए घर करै में। छियै? ए ए ढोरबा, कैला तू आपस में तू सब लड़ाई झगड़ा करै छै? समझा अपना में झगड़ा नहीं नीक से करू। सरपंच बाबू नीक से समझा देथिन। हमर घर वाला घर पर ना बेरी बेरी हमर झगड़ा करे सुनना। रही। हाँ। अगर भाई भैयारी मान के चली आगे बढ़ी हो तो तोरा और खुशी हेबा के चाही ना कि हमर भाई भतीजा आगे बढ़ी है। यौ भौजाई हमर आगे सरकार, बढ़ी अहाँ है। तऽ तेहने लोक छी, तेहने लोक छी अहाँ रे। कुछो करतै तऽ अपना जमीन में न करतै। बाप के जे संपत्ति ओहिमे आधा के हिस्सेदार छियै कि नहि हम? अरे तऽ ई वाला ई लेलकै तऽ ऊ वाला तू लेली ने, कथी दुनू के के? बराबर भेलै ने। ए जमीन जमीन के बात होय, एतऽ जे 10 लाख रुपया कट्ठा बिक रहलै हन आ पोखरी महार पर जे कहैया ओ 2.5-3 लाख रुपया में दऽ रहलै। अरे तऽ उहो भाभी से ने ओकरो रोड जब- अभी फोर लाइन निकले वाला है कन। आ सरपंच जी हमर बात सुनू सुनू सुनबै ना, छै। सुनू तहन ना। तऽ सबसे बुढ़बा के जाय धरबे धरबे है की? अरे सुनू इहो ना बात यौ, है ना। हमरो हमरो बात तऽ सुनू कम से कम। बात सुनू। अगर ओतऽ पोखरियो भी पर आधा लेबै, हियों आधा लेबै तऽ रास्ता से लियौ ना। तऽ वएह बात तऽ हम हाँ, तऽ कहै दुनू छियै। भाई आधा आधा बाँटि के हाँ। अपना में घर अरे बनबै भाई। है। अहाँ अपना में घर बनाओ देख ला। आ दुनू भाई मेल मिलाप से रहू आ दुनू भाई झगड़ा नहीं करू। सरपंच जी ऐ, अतबे शांत रहू। कहथिन तऽ अतबे कहथिन सरपंच तऽ बाबू झगड़ा लड़ाई नहीं कर। देखा। हम अभी जिंदे छी, तोर भाइयो भतीजा सब जिंदे हो की हाँ। रह गेलै अथी के बात। पहले एकरा घर बनबे दी, बाद में हमसे एक दिन बैठक क के आ बटवार अमीन मंगा के नापी करवा देबो। ओ आ, बाउंड्री नहि। तोड़वा देबै अहाँ। एक बार हमर हाँ, बाप किया तो छलै ना ओते छोड़ के ओ बनेतै तऽ ने। बने हमे जीतियै ना पिलर गड़े जीतियै। हयौ, ओ तऽ जे है, कोई पत्थर बनबै लगे छै, ताहि दुआरे सुनो यौ। ना, सुनो ना, कोई बनबै छै तऽ 1 इंची छोड़े के बनबै छै। एक हाथ छोड़े के बनबै। बुझलियै? सरकार ने अहाँके एक अमीन इंची एलै जमीन ना नहि लऽ नपैया लेब। भेलै ना अरे हमरा सब सूचना एते तू देलकै। हमरा पर छोड़ दे, हमरा पर विश्वास हो कि नहीं, भरोसा हो कि नहीं हमरा पर? से अरे बुझला नहीं सरपंच चाहे, बाबू नहीं चाहे बुझला। एहि घर के बनबै छै पहिले एक बेर बैठाल भेल छलै अपना गौआ में तऽ कहलकै तू ओतुका लऽ लिहे। आइ हमर तऽ ओहिमे बाप हमही छलै। छलियै ने। आ छलै कि नहि? ओतुका तू लऽ लिहे आ तुका हमला आ दऽ तू के झगड़ा कर छै। आ ओहि ओहे भाई ओहि होतो, कला ओहे में भौजाई हम होतो, कहि ओहे देने है। भतीजा होतो। आ जब आ हम बनि सब गेल बीच में तब ई बदनाम आयल होतो। आयल। अरे हम की जाने गेलियै, हम तऽ बुझियौ जे बाजार समिति में रहै छै ट्रक पर, बुझलियै, लोडिंग आ अनलोडिंग दिन राति करे में लागल रहली, ओहिके ध्यान घर बार के नहि दै मेल छै। मिलाप से रह। आँय? अभी साग के सीजन है। बौ, एक हमरा कटोरा फोन साग कऽ बनतौ कहलक। तोरा घर में तेकरा दऽ दीही, एकरा घर में बनतै तऽ तू देखियौ, खा लीहे। अहाँ दुनू भाई मेल मिलाप से रहू। जे खाना पीना में रहै भाइयों के खेबै आ भाई के जे खाना पीना में अहों के, तब मेल मिलाप भेल दुनिया में। आ मेल मिलाप न रहत अरे रोज कहै लड़ाई घर करू, रोज फूटे झगड़ा गवार करू। लूटे। आ दुनू अहाँ गोटा के आपस में भाई लड़बे आ तेसर कोई मजा आ ओहि लुटतौ। से अहाँ के केस फौजदारी हैत, केस फौजदारी में दुनू हाँ, भाई उजड़ दौड़ा जायत। कोच कऽ, चलू। एहन दिन नहि करू, एहन राति नहि करू। रे भाई, दुनू भाई मेल मिलाप से रहू। चलू सरपंच बाबू, चलू। आ नहि फैसला के मान रहली हन, ई जिंदगी भर के कोनो रहतै तऽ रहतै। हाँ। देख लेथिन, देख जहिना लेथिन। सागा भाती बंद छै तऽ बंद रहतै। सुनू सुनू सुनू, हमरो बात सुनू। कोनो नहि कोनो करे के छै, अपना भाई में मेल मिलाप से रहू आ कोई कोनो नहि करबै। जब मेल मिलाप से रहबै तऽ अपने दुनू भाई में सामंजस्य भऽ जायत। चलू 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 आउ। सामान लै छियै हम अपन। चलू चलू। दाग नहि जाइ छूटै आदमी के दाग। आँय, हम छोड़ि देबै? हम तऽ केस फौजदारी पर उतर जेबै, केस फौजदारी पर। जो, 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 करे जो। से कर लिहे, सब केस झेल। फौजदारी नहि चेक कर करे के लिहे। छै, अपना भाई में मेल मिलाप केस कऽ के रहै के फौजदारी छै। हाय, हटू हटू। हाय, कहाँ जायब अहाँ? अखन एते थाना किया- देबै हम थाना। कते यहाँ गोस्सा छी? छोड़ू ने ठीक से हाथ। रहू। अहाँ छोड़ू ने। हे, हम थाना जायब जायब। ई पागल है कनियो। देख लेलिए श्रोता बंधु, अखनो समाज में एहन एहन लोग है कि भाई भैयारी में कटमा कट करे ला तैयार भ जाए। अब बतैयो, एक धूर भाई बड़के भाई ललके, एक धूर छोटके भाई ललके, तऽ की भऽ गेलै? ओहिसे राजा भऽ जेतै? ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी, अगर भाई भैयारी में कोनो चीजके बात होइ है तऽ आपस में मिलके बातके सॉल्व कऽ ली, नहि कि मारि पीट करू। नहि तऽ जहिना एकर घर बर्बाद भऽ रहल है तहिना अहूँ सबके घर बर्बाद भऽ जायत।